हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। हम सुनाबऽ जा रहल छी वट सावित्री व्रत कथा। ई पाबनि अपन मिथिलामे बरसाइतके नामसँ प्रसिद्ध अछि आओर घर घर जानै छी। तऽ एहि पाबनिमे दूटा कथा होइए, एकटा होइए नाग नागिनके कथा आओर दोसर होइए सत्यवान आओर सावित्रीके कथा। तऽ हम एहि वीडियोमे दुनू कथा अहाँ सबके सुनाबऽ जा रहल छी। वीडियो तऽ कनि लॉन्ग भऽ जायत, लेकिन हमरा आशा नहि पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सबके नीक लागत। तऽ चलू हम बिना देरी केने हम कथा शुरू करै छी। तऽ प्राचीन कालमे एकटा ब्राह्मण आओर ब्राह्मणी रहै छलथि। हुनका 7टा बेटा छलनि। खूब हँसी खुशी परिवार अपन हुनकर छलनि, सब अपन बढ़िआँसँ रहै छलथि हन। ब्राह्मणीके जे भनसाघर चूल्हा चिनवार छलनि ओहिके पाछूमे एकटा बिल छलै, बिहरि। ओहिमे अहाँके एकटा नाग आओर नागिन अपन बसेरा लेने छलथि। तऽ अपन ई ब्राह्मण ब्राह्मण ब्राह्मणी जे अपन अपन रहै छलथि ओहि घरमे, तऽ ब्राह्मणी जे भानस भात करै छलथि तऽ अपन सब दिनके भात जे करै छलथि माँड़ पसा कऽ ओहि बिहरिमे कऽ उझिल दै छलखिन हँ। तऽ सब दिनके उझिल दै छलखिन। तऽ एक दिन अपन अहिना हुनकर नाग नागिनके छोट छोट बच्चा रहै, ई जन्म लेने रहै, ओ सब अहाँके बच्चाके छोड़िके गेल रहै चोरी करै लए। ई ब्राह्मणी अपन सएह केलथि, फेरो जे अपन माँड़ पसा कऽ ओहिमे कऽ फेक देलखिन। हुनकर सबटा बच्चा से छटपटा कऽ मरि गेलै। मरि गेलै तऽ नाग नागिन जे एलखिन देखलखिन तऽ बहुत तामस चढ़लनि जे हमरा बच्चा एकोटा बच्चा नहि जीलै। ओ श्राप दऽ देलखिन, कहलखिन जे जहिना आइ हम बिना सन्तानके भऽ गेलहुँ तहिना अहूँके 7टा बेटा अछि, अहूँ बिना सन्तानके भऽ जायब, अहाँके सर्प दोष लागू भऽ गेल, साँपे काटि लेत अहाँके 7 बेटाके। ओ अहाँके नाग नागिन श्राप दऽ देलखिन। ओतऽसँ ओ चलि गेलथि, एकटा बड़क गाछके धोधरिमे दुनू गोटा रहऽ लगलथि। ताहि दुआरे अपना सबके कहल जाइए जे गरम माँड़ कतहु नहि फेकी, कोनो भी जीव जन्तुके ओहिसँ हानि होइ छै, ओहिसँ नहि फेकबाक चाही। तैँ अपना सबके कहल जाइए जे माँड़ सड़ेलाके बाद फेकी। अपन रहऽ लगलथि, अपन ओ चलि गेलथि नाग नागिन बड़के धोधरिमे रहऽ लगलथि। इहो ब्राह्मण ब्राह्मणी अपन रहै छलथि बड़ बढ़िआँ। जहन समय एहिना बितैत गेलै, होइत होइत हिनकर बेटा सब पैघ भेलनि तऽ विवाह योग भेलनि। तऽ कहलखिन जे बेटाके